जल्दी। कतऽ जाइ छा? चौक पर जाइ छी सामान सब लाबऽ। ए तोरा तऽ सामान घटले रहै छौ। कनिके देर में चलि अयबै। ये हमर सामान नहीं घटल ह, राशन पानी घटल ह, त उ नहीं लाबऽ जाओ। कते तोरा जल्दी सामान घटैत रहै छौ? जाइ छी कनिका मेकअपो के सामान सब लेबै। एतने लेबै? ई एगो लाली तोरा एके दिन में लगै छौ। एके दिन में केना लगतै? अहाँ नहीं बुझै छी त कथी ला अथी करै छी? जर जवानी त नहीं लगतै। हट घड़ी लोल लाले रह तू कैला। उ त कर छै अपना साला, तू कोन गोसाई ला कर? हम अपना ला करै छी, हम ककरो ला करबै? ककरा ला करतै? अभी तकरा लागी करै हे। हां ते तकरा लागी ओते लाली निंगटाबे के जरूरत न हो तो। जो कैला हम जाइ छी कि ने? कतौ हम चल जा, तू जो न खाली लाली लिपि त कहां खाली कतौ जाय लागी तू घरे रह, हम आबै छी किन के। ये जल्दी चल अबै, राशन ले लेबै अपन मेकअप लिया। सुन ना, अते लाली कैला खर्चा करबा, तू ही कैला खर्चा कर। 2 महीना पर एगो कर। 2 my गे my, अहाँ नहीं बुझै छी त खाली छी हम सब की लगाइबे करै छियै। त खाली तुरंते निंगट जाइ छौ। तुरंते निंगटे लगेते लगेते अपने खत्म हो जाइ। भोरे सुति उठ के तू लाली घसैत रहै छौ। त ये जर जवानी त नहीं खसती लाली, त यहाँ खसबी त थकतै। हम कैला हम खसै छी तोरा सुन के कथि पैसा बचेबे तब न होतौ। चिकन चाकन बनतै तब न लड़का पसंद होतै जल्दी आ नीक घर बर पड़तै। तै उ चिकने है, नहियो लाली लगतै ने तैयो लड़का पसंद। हां भेल, हम सब जाइ छी, बर्बाद पद अबै छी। जाइ छु जो जल्दी से नहीं आइए से कह दै छियौ, न त हम पिटबो तोरा सुन के नीचा से ऊपर से कह दै छियौ। ऐ झोरा ले ला बाजारे में वही जे ल लेबै तब झोरा पकने जाब एते दूर से लोग कथि कहतै? रास्ता पर पसल त बाजार में के धैले रहै छौ झोरा? बुढ़िया के बुझाइत रही जब लंका में डंका पीट देही, 10 गांव सुनै नहीं त रही छारा सब भरि दिन भोर से लगा काम करैत करैत जैसे हमरा पतन पड़ि गेल। लेकिन ए छारा सबके टीवी देखै में फुर्सत नहीं रही आ टीवी देखल भ जेतै त एम्हर से एम्हर बबुआनी करतै, खाली एहि चौक पर जाते ओहि चौक पर। चल कथि करै छा? कथि करै छा? कतऽ चले ससुर बैठ दे कते एहि छारा के घुमावे जाइ छियै हम, वही सब में रहने खाली लागल घुमावे में। नहीं हो पापा ई जैते। अरे हम जबी रे काहे ना दुनू के चाचा भतीजा मेरा घर के काम करू, हम नौकर छी ना घर के। तो तोरा के कहै छौ कि तू नौकर छा? तो देखि त कते फोहर छले लागल है। त फोहर लागली त साफ कर दह। के कहतै? तू करबह। हम नौकर छी घर के। जेठ सा त जेठ के फर्ज बने ही साफ करे के आ छोटका के खाली खाइ के रही, छोटका के खेले कूदे के समय रहे, खेले कूदे के कहां समय है। हो कौन दह ओना जे पितला रहबे त एक दिन भाग जाब हम भोरे भोरे। हां भाग नहीं जो, पतो नहीं चलतो, भाग जो घर से। जो जो हम ना जबे जो ओहने बजी चल को ओहने बजी कहाने भोर से काम करत करत पतन पड़ गेला आ जो टंडेली कर टंडेली करे जाय छी कि घुमावे जाय छी कई बेर कहियो जो जल्दी आइहे। चल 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 जल्दी नहीं आबे जाय जे जतरा चाहे से टोक दे जो जतरा पर जतरा भी कर दे। ए बुझा विदेश जाय से जतरा खराब हतो बात न बुझो बाटी नहीं कथि बजी नहीं आब ई छाड़ा दे और बिगड़ गेलै। हां बिगाड़ के धदा एकरा कथि बिगाड़ के काम करन को घर में छो तू आ कथि के ओहने बजी चल ओहने बजी। नहीं नहीं हम पूछै छियौ जे जेहने तू छे तेहने एकरा नढ़ेर बना देबी की? अरे ये नढ़ेल है। नहीं नहीं हम पूछै छियौ भतीजा हो मार पीट के पढ़ल लिखल लागी बैठाबे से त नहीं होय हो? खाली पढ़बे करते पागल होय के एकरा जे खाली पढ़बे करते पढ़ै त कहने पागल भ जाइ। ओ जेहने काका रहती ओहने भतीजा रहती की चाचा? जो ना जो नढ़ेर बचे करके जे तू पढ़ल छ त कहां नौकरी भ गेलो? अरे बुद्धि त है ना, नौकरी नहीं भेल। ए हमरा सबके बुद्धि, अरे हमरो में बुद्धि ठुस ठुस के भरल है, भतीजा खाली बेसी ठुसा गेले नै ते पने निकली। हां जो ना जो जो नढ़ेर ए जो आज हमरा जोरे नहीं रह जो कथि कहजू भैया तो वो ओहने बजी है तो ओहने बजी त ओहने बजी छी निमन बात कहै छी त बुढ़वा बोलू ओहने बजी बोलू नै ओकर वैल्यू नहीं कर अपना सब ओकर वैल्यू नहीं कर। जाय छियो हमर जतरा जे बिगड़लो त बुझियो ह कनी। ओ पापा खाना बना के रखले रे हम माउस खाना बना के रखले रे बुहा वो मुर्गा के। हां लेग पीस खांसी नहीं खाई छी हम सब नहीं पची है। हां त जल्दी आई है त मुर्गा जल्दी लगाई है। अकेले हमरा बुते नहीं हो तू खाना बना जो जल्दी आई है। मुर्गा बनबे में कथि लगै छियो? हमरा बुते नहीं हो तू अपने जे बोला किया मुर्गा जका लगै छो से बुझी छो? नहीं बनबी कहां दुनी जो रे हम नहीं जेबो जो बना देती हमर घर। हम त चाहबे करै छी जे तो नहीं जो। ए तू चाहे जो नहीं जा। हां अब हम जाबे करबे। हां चल रे रे सुन ना त जल्दी चलिए से कह दै छियौ आ नहीं त खाना बंद भ जेतौ। जाते जाते पतन पड़ी जाय छै 1 महीना के राशन के सामान के कथी लागी रुकू कहली वा कते चौक छौरी है की बजला चौक छौरी है डर भर किनको नहीं लगे छौरी देखले छी कि नहीं आई छौरी देखले छे देखले छी तब कथी बजलिया गई गई दीदी हम नहीं बदले अच्छा तू छे उ बच्चा है बच्चा तोरा अलावा के है उ हमर भतीजा है उ हमरा सिखाबै छे आके बैठे बी बी विद्या का काका एहन काम केला कर छो रे बा तू कहता तोर चाचा जिस कल के कि जिस कल के आंटी इहे जिस कैली अरे कहिया के आंटी घंटिया बजा दो है सॉरी आई कथी ना कुछ हम ना जिसके लिए आके बेटे कोरी फुटे के हम ना जिसके लिए के जिस कल के से कह तू ही प्रेम देख जेबे अब अरे सार चुप ना चार गेला गोली जरे छोरा हमर भतीजा पर खतर है उहे उहे छोरा कुछ कह दे आके बैठे हां हां हम ना जिसके लिए तूने जिसके लिए ना जिसके लिए आके बैठे नहीं बदली नहीं बदली नहीं बदली नहीं बदली बदली के कहल के चौक के उ बच्चा कहल हे दीदी हे छोड़ दियो कहियो काल जिसका दे मात्र ये ये तू बोल त बच्चा ई के कथि कहल के ई कहल के कि नहीं कहल के से कहले त इहे लेकिन झूठ मत कहियो भतीजा झूठ झूठ बसता झूठ केला बज ओ काका कहै छौ ओहन काम ताम नहीं कर जिसका पिसकाबो वाला नाच लिया मुंह गाल नाच लिया बा जिंदगी में नहीं देखले थे छोरी मौगी देखने छी लेकिन हम त ई लगत झूठ बजबी आके बैठे कोरी फुटे my मर जाए my मर जाए लाज नहीं लगी जे मातार के क्रिया खाइ छै जब कहिए देलो त सॉरी मांगला न केला झूठ बजी छ कुत्ता रे तू तोरा ते कोई कोई चीज है ये छोरा चीज के लगो ये छोरा झूठ बजबी फिर या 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 बाबा वो कहल के वो धिया पुता जति जिसका या या जति जिसका बा उ घर में त ना बहिन माई हबे नहीं करे गमाई गमाई चलो वो त माई के त चिंता रहती न त कोनो रास्ता हे दीदी एकरा तरफ से हम सॉरी मांगी छी कोन फुटा जेना तू जते ना उ हो निर्लज्जा सब कहां के आइ के बाजे कोन कथि रे मुंह घैस लै छै अब कथि कथि रे कथि घैस लै छै हमरा ना कथि ला भागे छै बच्चा कथि लागी तू सब बीच रोड पर हल्ला केने छै कथि लागी बीच रोड पर ई के नहीं कथि के जाय छै हम सब रास्ता बाजार पर चौक लागे छै इहे लागे छै ओहन लागे छै हे ई दुनिया के नंगा आदमी है तू चिन्ह छियै एकरा आंख बैठे क्रिया खाई झूठे के आंख बैठे क्रिया खाई छी ओही दिन में मेला में नो कत जाके मार खल की चल चल मन मन चोट लगे छौ चोट लगे छै एकरा त बुझाइए हम कथि कहै छै रॉड रॉड के दे है लोहा के दे कोरी फुटे का जो हम ना जिसके लिए विश्वास कर तो फुट सोचते दे तो झूठ बजबी तब ना तूने जिसके हो त ई सब कथि झूठ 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 बाजी छै ई हमर भतीजा है ई के ई जिसकावे वाला बच्चा है ई बच्चा बच्चा आदमी कहियो कोई केकरो जिसका है तोरा बात पे तू सब तो विश्वास नहीं कथि विश्वास करता तोरा बात पे कथि विश्वास करता गर्दन दाब दियो रास्ता पर रास्ता पर बेटी पुतहु चलती तू जिसके बा केला जिसकाबी छ विश्वास करा ना आंख बेटे का जो हमने जिसके लिए कोरी फुटे कोरी फुटे देखो बाबा आंख बैठे हमर भतीजा आया चलो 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 कह दो छो आइ दिन से खाली रोड पर बेटी पुतहु के जिसकाबे न तो सार जब तक क देबो बुझलै कि ने आइ हो चाचा ई सब अपना सब के मैटर छ त ई बीच में कथि करै लिया हां मारबो कल को आरो सर आरो सर कथि आरो सर तो जिसका लिए ओकरा उतार कोई ना हो आइ ला मारल को हो बहुत देखो बहुत मार लगा मारे वाला के अब हम छोरा ना नहीं छोरा मार साथ ओ उल्टा ने जिसका के हमरा मारा यार बाबा अरे सर तूने जिसके लिए तू तू सागे मारा यार मार बाबा आवाज तोड़ देलको बाबा सर तू मारे मारे वाला के सर तू तू सुन सुन बाबा बाबा तू कुदा में मार दे ए सर अब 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 भागा हो मार देलको अरे तोड़ देलको अरे कुत्ता तू अब तोरे वजह से मार खेली है तोरे वजह से मार खेली तोरे वजह से मार खेली चुआक तोरा पर शंको निकल को हमरा जो मार लग चल बाप के ही कहबो आज के बाद हमरा जो चल